बेचै छी तरकारी। हरा हरा सब्जी लेबै ये, लै जाय जाओ। हरा हरा गोभी छै, मूली छै, बैगन छै, लै जाय जाओ। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। के दाय के दाय, भरि गाँवमे जे बिका के छलै से बिकिए ले। आब एक काम करै छी, अते पथिया राखि कऽ जे बिकाय के होतै से अते बैठ कऽ अपन बेच लै छी। कते बौआ डाँड़ पीठी टूटि जाइ है घुमिते घुमिते गाँव घरमे। कहता अते बैठ दे, अते बैठ कऽ बेच लेबै सबटा तऽ चलि जेबै घर। हे तरकारी लेबै ये, हरा हरा साग सब्जी लै जाय जाओ। दोस्त ले, हाँ दोस्त ले, अरे देखी ना तरकारी वाली है, अकेले से चलन चंदा मांगे चल छी। चल चल। लै जाय जाओ एकदम ये सस्ता तरकारी सस्ता। वाली। की तरकारी लेके आ? देखियो हे, बाजार में मिलत अहाँके 30 रुपये तऽ हम दे दब 20 रुपया। कथी लेके आ? जल्दी बाजू। बुझियो ये हम तरकारी नहीं ले नहीं एलो हन। नहीं एलो हन? नहीं। तो जल्दी से यहाँ से खिसको। हाँ। अले कत खिचकिए, अले यहाँ से गप कर ले एलो हन। कहलू की हमरा से की गप करो? हमरा काम काज नहीं, अहीं से गप करू। कहलू की हे देखियो छलछती पूजा आबि गेलै हन। रे दोस्त, अहाँ चंदा एक दऽ सौ दियौ। एक को के काट दी। सही बात कहला दोस्त। कथी कहलियो? चंदा सरस्वती पूजा के। सरस्वती पूजा के चंदा यहाँ दऽ दियौ एक चाहे एक अरे रुपैआ। हम किया चंदा दी सरस्वती पूजा के? विद्यार्थी अहाँ सब छी तऽ अहाँ सब ने चंदा चुटकी लऽ कऽ अपने घर से करब पूजा पाठ, कि हम ओहिमे की करऽ जाउ? नाचऽ जाउ सरस्वती पूजा में? हमरा नाचल से नहीं अबैया। ए देख देख देख, अले अहाँ के कहाँ कहै छी नाचै लए? अले हम सब तऽ छेबे छियै नाचै लए। आँय सरस्वती माय के मूर्ति बैठेबै आ ओतऽ डीजे बजतै, ओतऽ हम सब नाच करबै। तऽ जाउ ने नाचू ने, तऽ हमर माथा खाय लए किया एलहुँ? देखू देखू दल तरकारी वाली, हे हे एते कमाइ छी अहाँ आ एक छै एक रुपैआ अहाँ सरस्वती माय के नाम पर दैये देबै तऽ घटि जायत अहाँके। 101 रुपया? हाँ। अरे 10 रुपया तऽ हम देबे ने करब, 101 रुपया के बात करै ई छी की अहाँ। बाजि रहल छी? देखियौ अहाँ फल फुलायब। ए पहिले से फलल फुलायल छियै, अखने के बट्टा बेटा है हमर। बुझा आले ओकला जिंदगी लंबा आयु देते, लंबा आयु कुछ नहीं आयत अहाँके बेटा के। हमर बेटा ओहने दंदना रहल है। हाँ। ये तलकाली वाली छोड़ू ना ऊँचा बात। कहलहुँ की हे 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 देखियौ हम सब बच्चा टीम कर रहल छै सरस्वती माई के पूजा, अहाँ दऽ दियौ ने एक साल। हम 1 रुपया नहीं देब अहाँके तरकारी लेके या। नहीं। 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 तो जाओ। देखे देखे देखे। तरकारी नहीं लेना, झूठो के हमर माथा अरे खराब चंदा कर दियौ ने ये। 1 रुपया नहीं जाओ, चंदा चुटकी ये मांगे हम आयल है चंदा हमरा दियौ। से। अते मेहनत के कम तरकारी फरकारी बेचै छै, ओहो में कहना 121 रुपया दऽ दी एकरा। मार बरन झोटा। अरे एक चाय एक रुपया कहलू ये, ये तरकारी वाली ये। ए, तरकारी वाली। हेलो डॉक्टर साहेब। हाँ हाँ। कहलो राइते से हमर बकरी जे है से डिरिया रहल छै। आ तऽ बोतू से नहि देखलियै? बोतू से कहाँ देखेलियै, कहली खानो पीना नहि खा रहल छै, एकदम चाल जे पूरा धऽ लेने छै बकरी। आ अच्छा हम अबै छी 12 बजे तक देख लै छी। 12 बजे तक? हाँ हाँ। अच्छा अच्छा हेतै जल्दी आबू। सरस्वती मैया की जय। हे, काका हो, काका हो। कहलियै की काका हो, हम तऽ सरस्वती पूजा कऽ लै छियै, जल्दी छन चंदा दऽ दह तू। पैसा एक कटिया बौआ। हाँ हाँ काका के नाम, काका के नाम। अरे रे रुक ना, रुक ना, तब नाम पाँच, लिखे। छः, एक। ए रुक ना। की कहक ना? अरे 5 गो रुपया तो हम देबे नहीं करबो, आ 500 रुपया तू मांगे छे। ओ केहन बात कर ले जाक? आय हम सब छोटका छोटका टीम मिल के सरस्वती पूजा हम सब कर रहल छियै, तू नहि देबहक तऽ फेर केना करबै हम सब पूजा? बौआ बाप के कही ग बुली, अथी पैसा देतो आ तब करिए। हैं? भाई। चंदा मांग के लोग पूजा करते रे। ओ, हैं? हम तो ओ। अपने बकरी में तबाह भेल छी। ओ हम सब तऽ अपना जेबी से लगेबे करबै, लेकिन ओतबे रुपैआ छै ने हेतै। आले केछो लेतै, बै लेतै, पलछादी बुनिया छने तऽ छै अलग, आ तकर बाद टेंट पंडाल लगतै, डीजे बजतै, लली झली लगतै, आँय तब ने सरस्वती मैया के धूमधाम से पूजा करबै। सबके ठीका हमही लेने छियौ, हैं जे हम चंदा दियौ। चलि जो बुआ, कहि देलियौ। भाई केना बात कर ले जा काका? ए, केना बात करे रे? अच्छा, दादा ने काका। चंदा हम किया दियौ चंदा? जो ना तू। अरे नहीं 5 6 1 रुपया दे भागता, कम से कम चला 2 6 51। रे रे दू छः रुक, एकावन। रुक, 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 तब लिखे। आय। 1 रुपया नहीं देबो, बुझलिए? हेलो दोस्त। चल जाए तो तोरा। की दोस्त अना रे, ने, की अना ने बात मानतू बात काका। आ, टीका कऽ दै छी। हेलो, ए, एक मिनट, एक मिनट। जय हो सरस्वती मैया, जय हो। टीका कऽ कृपा देलही तऽ बनने बौआ, लइहा। टीका कऽ देलही तऽ एकर ई नहि मतलब कि हम तोरा चंदा दऽ देबो। जा दे हमरा, जाइ छी हम डॉक्टर हो, साहेब लग। हो काका, हो। हाँ, हाँ। दाखना, दाखना, दाखना काका। रे हो। छोरा, रे। दाखना हो। मुंह बंद कर। बोले भाई, दाखना हो काका, हो। हो। रे। गदैया गदैया ओते लेट भऽ गेलिया, भोर में उठऽ छियै से काम एगो भेलिया। आ मर्दवा अतै तऽ बजबे करतै, हमर सोलो पीसन एन्नी कर छी तऽ ओन्नी हाथ जरिया, ओन्नी कर छी तऽ ओन्नी हाथ जरिया। ए भौजी, ए भौजी, जय हो, जय हो सरस्वती मैया की जय हो। सरस्वती मैया की जय हो। जय हो। की भेल? आले भौजी चल जल्दी पूजा के चंदा जल्दी चल खाता खाती कालू। आइत ना तो मांगि लेब ना। आले छोलू ना भौजी कालो की जल्दी छन चंदा दियो। आले चलो का रुपया तो लाखने हेबै ना भैया छे चोला के। हमरा दैये एगो रुपया कमा के से हमरा देतै से कहू त आइ। ओए हे ले दोस्त झुना ला। अच्छा हमरा की जल्दी। दोस्त की की बाजि रहल छै दोस्त? आले कुछ कही ना तू अपने छे यार। ए भौजी जो ना हाँ, यौ। जो ना चुचकाइल के ले ना। दिल भौजी कम से कम 501 रुपया। हां भौजी आइया, नाम छे। अहाँ देखै छी अहाँके भौजी। भैया हमरा कमा के दैया से। आले कमा के दैत नहि हैत, नहि तऽ छीट जात लगेने छै। ओए होए। हैं? अरे लाले लाले छीट छाट। छाली ओथावा के लाली है। अरे लाले लाले छाली ओथावा के लाली निक लागैया हाय निक लागैया। जल्दी दिया जल्दी दिया भौजी नाम से। ओए, काटि ओए, लै के छै। रे? ओए, अंगना में क्या घुसा दिया पूछल? ओए, जा दुनू। अरे अरे भैया, भैया तू चल ला टोले इंतजार करे चलिया। देखो भौजी के मांगे चलिए चंदा छे भौजी नहीं दलका कल का भैया आता भैया छे मांग ले। अब तू यहाँ दे दहक ना चल चौथी पूजा के चंदा। कौन बात के चंदा? कौन बात के सरस्वती पूजा चंदा? करै चल छियै चौथी ने। पूजा के चंदा। ये एक सुनू तो ना। बिना पूछल अंगना में घुस जाइ छी, जब आते अंगना में कोई न रहे है, हमर कन्या अकेला रहे आ दुनू लफंगा अंगना में घुस हमरा कन्या से हंसी मजाक करे छै। हम यौ, देखलियै सुनू ने। तऽ। देखा के भौजी छले ते सरस्वती कन्या पूजा छी आई मजाक तऽ पैसा करिए। केना नहि देबी सकौ तऽ? ज्यादा लबो लबो नहीं करू, हमारा पैसा नहीं है हम दिए चंदा वंदा। ये ई भगवान सब से- बात पूजा के नाम पर ना पिए खाए है कर। हाय, ए, हाय, पिए खाइ के छियै का? आय हो। भगवान के कोनो अथी है से पिए खतै? भगवान के पूजा आई तऽ सब लोग दही ना। आय हो भैया केहन बात कर ले छा? आय हमला छके उमलो त देखा पिए खाए वाला उमल है। अरे ये बता कते चंदा लै छी तू दुनू? आले जे देबक 551 रुपया दऽ देबक तऽ ठीक लते। मन चुखा भैया 551। नहि तऽ दूसरा यौ। का ए, आय। लिखे से पहले पूछली कि देबक कि नहीं देबक? हमरा पास 551 रुपया नहीं है, यौ, 5 सुनू में ना, जुड़बे नहीं करे सुनू हमरा। ना, कम कऽ दियौ ना, मिला जुला आ के चलू दिअ ना। ए, आ चलू। मार दू चारि बच्चे एकावन। मुँहे लाल कऽ देबो हम। दू चारि एकावन। भौजी दै लए तैयार छै, आ भौजी अहाँ दै लए क्या तैयार छै? हम ले सीधा ए, रास्ता। हाय। ये केना कर छै? आ, लुक जाना, लुक जाना। रुक जा ना, मूर्ति और- आओ, बाकी लुकाना, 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 मूर्ति ले जाना, मूर्ति नीना, नीना। बाप रे बाप, बुझाक त केहन लोग छाबै का। तो आय हो एना तू मूली पकड़ के ठेल दै छा। आय भाग। जना की लागे कन्या ने दोबारा से नहीं तो घर पे जाके तोरा माय बाप के खूब बेइज्जती कर देबो हम, सीधा से कह देलियै वहन। कोई बात नहीं, कोई बात नहीं, नहीं दे के हाथ कोई बात नहीं, नहीं दोस्त दे। देखी दोस्त की बजले दोस्त। जी लो। हाँ।